ये बेलबा के पप्पा छियै ये। पानी खस आइ गे बेलवा। हाँ होते बच्चा के नाम रखने। ये बेलबा के पप्पा छियै। तब वएह चाल पर थू रही है की बढ़िया जकाँ शरम नाम के चीज। ये बेलबा के पप्पा छियै ये। गे दैया ये कोन कतऽ चलि गेली? गई बेलवा के पापा होतौ ना कतौ गुरकैत होतौ, देखी ना दोग में। ये बेलवा के पापा छियै ये। हो ये बेलवा के काकी। ये कतऽ छियै? हैया एन्हर देखू ना। ए ये या देखियो हमरा घर के मरद के। गई दैया गई दैया गई केहन मरद के घर में पालने है गई। चाबस शेर हो तोहर भौजाई। एहन मरद देखने छलियै बाबू जिंदगी ना में? गे सखी गई। हाँ गे गन के पाँचे बिता हौ। गए गए मौगी के कहले नहीं भेली। हमरा सबके घर में जेहन मरद रहते तो कहते हमरा घर के जब मरद है। हाँ, बुझलियै से मरद ही मरद। दुर्गे बुझ जैते सब जब बनठावा होते। आइ हो। हाँ हो। तोही छह मरद? नहीं एकटा तू ही छह मरद। गए गए बुझाए जेना ओले खा कऽ जनमल रहे। ओना कैला मुँह लागल जवाब दै छै। देखिया गए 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 बुझाए छोटा पहाड़ गई। ये हाँ वक्त बे नहीं एकर बॉडी आशीष पैक देखियो ना। देखिए एना करता गई माय गई कह दैया गई गई बुझाए जेना मकई के दाना बोंगरिया गेल रहे। हाँ आई हो। हाँ हो। बड़ चिकन बड़ चिकन। एगो बात कहता कथी? ओ जे सुनरकी जे है से तोहर कनिया है? नहीं तोहर कनिया है। हमर कनिया कैला रहतै? मतलब ई तोरे कनिया है? हाँ हाँ हमरे कनिया है। गई दैया गई गई केहन है अपने केहन है आ कनिया केहन है? एहिके मतलब एकर जन्मल धिया पुता नहीं होते है? तोरे जन्मल धिया पुता है? नहीं तोहर बुझाई है। केहन पागल आदमी है। हमर कैला रहते रहते यहाँ ठीबा के। आगे कय गो बियाह करू हम? है हम कहै छियै तोहर कनिया है तऽ तोरे जन्मल कहते ना। हाँ कही कथी नहीं तोरे है। देखी एकरा पूरा घर के आदमी पागल हो तोरा फंसा देतौ गे। सातरा गोर लगै छियै मरद महाराज। हाँ भरत ई महाराज। धिया पुता तोरे है? हाँ हो हमरे है। हे भगवान हे काली जी कतऽ गेला गोर लगै छियो। हे काली जी बच्चा के बाप के छाह नहीं लागऽ दिह। कैला? तोहर जे छाह लगतै ना। हाँ। तऽ पूरा जे है से आंध्रा ठारी बाजार पर सबके ठेस लगतै बच्चा के। लगतै ठेस ओकरा सबके आ दिक्कत बुझाइ छौ तोरा। दिक्कत के बात नहीं। हम कहलियै जब मताइरे पर जेतै तब 5 हाथ के कते सुंदर है नीमन होतै ना। तब बापो पर जेतै 3 हाथ के हेतै। आइ हो। हाँ हो। अपने छानेरी। हाँ। आ बहु बनेरी। ये केना सम्हरै हो? तही दुआरे तऽ कहलियै के हमरा पर चलि जेतै तऽ ठीक रहतै। गई तो अपन मुंह के बंदे कर ना। मुंह तऽ लगै चुकंदर सन के आ तैमे हमरा पर चल जकरा गौरव कते है तो बैठ तू बैठ। आइए हमर मुंह चुकंदर जकाँ है। नहीं नहीं केसौर सन के बैठ। ये माँ ये हमर घर वाला कहैत रही झरकल ही। झरकल ही बड़ाई एगो करी। जिंदगी में घर वाला तोहर नीमन काम केलको झरकल ही कहि कऽ बैठ। हौ सुना ना। कहा ना। हम सब पमरिया छी बुझला। पमरिया? हाँ। रोपा हमरा घर पहिल बात एलै पमरिया। तब देखला आँखि चियारि कऽ। हाँ। हाँ। एगो बात कहै छियै। कहा ना। तोहर भौजाई सही में नहिरा जाइ ह कि नहीं जाइ ह? बजबे हाय लाने तऽ जेतै केना? बुझलही? हाँ। बोलेबे ना करी आ एहने के भौजाई कहै है अरे रोई रोई भीजै। ए। हाँ। एकरा जे है से भौजाई कथी कहै है? कथी? अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नैना नदिया बोलबै मोरे बालमा। हम ना सुखलहिया बोलबै मोरी बाल। अरे हम नहीं सुखलहिया बोलबै मोरे बालमा। हम ना गलफुलिया बोलबै मोरी बाल। अरे हम ना गलफुलिया बोलबै मोरे बालमा। क्या सखी? हाँ सखी। आ कहै कथी? कथी? अंधरा ठारी बाजार से यादी गुर मांगा बाय। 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 डगरिन बनाया बनाएर कटवाय। अरे डगरिन बजाया बनाएर कटवाय। डगरिन बोलाया बनाएर कटवाय। अरे डगरिन बोलाया बनाएर कटवाय। हम नै कुलछनी बोलबै मोरी बाल। अरे हम नहीं कुलछनी बोलबै मोरे बालमा। बुझ गेलही ना? हाँ गई। अब तो बुझ। हाँ इहो मर्दवा बड़ नची हो गई। हाँ नाचै छा ना, निमन से नाचा। आ सुना कहै छियौ, तोहर बच्चा हमरा कोरा ने कहै छलैया कथी से बुझला? कहै छलैया आ बाबा वाला साइकिल ले, साइकिल लेब, साइकिल लेब, बाबा वाला साइकिल ले, साइकिल लेब, साइकिल लेब, दादी वाला हौसली ले, हौसली लेब, हौसली लेब, दूरा पके पारी ले, पारी लेब, पारी लेब, मम्मी वाला झुमका ले, झुमका लेब, झुमका लेब, दीदी वाला घड़ी ले, घड़ी लेब, घड़ी लेब, चाचा वाला जूता ले, जूता लेब, जूता लेब, पापा वाला पॉइंट ले, पॉइंट लेब, पॉइंट लेब। ए कथी? जमे कुछ ओकरा से ले। लावन एनी कतऽ बगीचा। आय एकटा बात पूछू? कथी? आइए हमरा दिया कथी कहलक लेबै? हे भगवान, तोरा दिया कहलकै या एहन खटाउ से मुँह नहीं लेब, नहीं लेब, नहीं लेब। तो बैठ, तो उठ कऽ ने ठाढ़ हो, देख लेबो तऽ हमरा मन डर भऽ जाइए। सुन कहा ना। हम सब हाँ। अखन ता सोहर कहै छियै। हाँ। पमरिया छियै तऽ सोहर कहबै। हाँ। आ तो जल्दी से निछाड़ पिछाड़ लऽ कऽ आब। अच्छा ठीक है। हाँ। हाँ। गै दैया गै, गे कनिया के देखै छियै, बरवा के देखै छी। आ गे केना कऽ बाप मतार गर्दन ने छुरी लगा कऽ ओहि मटकूरी से बियाह देलक। आँय अपने कते सुंदर है देखी ने। ओहो हाँ एकता में गाऊं रिहो आंगिया के पातर दोसर गर्भ मेरा है रे। एकता में गाऊं रिहो आंगिया के पातर दोसर गर्भ मेरा है रे। लाला नारे ते सारा में पिया रे दुला हीर दर दिया अंग हे बे कर रे। लाला नारे ते सारा में पिया रे दुलारी रे दर दिया अंग हे बे कर रे। गे सखी। हाँ। गे मर्दवा के चाल चलन ठीक नहीं बुझाई हमरा। कथी करी है? गे घघरा पकड़ के लटकई है। घघरा पकड़ के है, ध्यान से देखे इस सरधुआ के हाइटे है घघरा टा के। हेलो त तोरा घघरा ने पकड़तो त चुरकी थोड़बे पकड़ता। देखिए कहीं पकड़ला कोई बात नहीं। हाँ। हाँ एना एना जे करी हुसे। ए आ कोन खटाउ सतहु ओना ओना कैला खोदै छ ओकरा काफी हो नहीं कही एक बच्चा के बाऊ ना तो चुपचाप देखिए। डिस्टर्ब नहीं। पहले के जमाना अखनी के जमाना में कते के फर्क है। अखनी आदमी के देह ने धिया पुता हो है कि तुरंते चेक जांच करवा पड़े है, 9 महीना तो डॉक्टरी में जाए पड़े है। आ पहले के जमाना रहे नहीं लोग खाद पानि वाला ओते अन्न पानि खाए आ नहीं लोग के बड़ बीमारी हो, नॉर्मले लोग के भ जाए। जब कनिया के होनहारी के समय अलै तब जे जे सास के कहै ये माँ ये ला चलू ना हमरा मधुबनी कतौ जाके इलाज कराउ ना नीमन डॉक्टर से। तब बुढ़िया कहे गे बाप घर से संपत्ति लऽ कऽ आयल छै दहेज लऽ कऽ, आँय चुपे चापे घर नहि बैठ, अहिना तकलीफ होइए। हमरा सबके कहाँ कोनो डॉक्टर लग गेली? 4 4 5 5 गो धिया पुता भेल, कोनो डॉक्टर वैद्य नहि हमरा लागल। आ गाँव छल, धानके बोझा रहै छलै, भरल पेट बच्चा रहै छलै, काम करै छलियै, जखने दुख उठल तऽ अपने भऽ गेल। तो घरमे बैठ कुछो नहि है। ओनी से ननैद अबै है, कहला गे माय गे काम करऽ चलते कनिया ठुनकै है, लेकिन कनिया तऽ बेदम चलते ठुनकै। आ सासु मोरा सूता लाभना सघारा नाना तो कोबारा घारा रे। सासु मोरा सूता लाभना सघारा नाना दो बारा घारा रे। लाला नारे मोरा पिया सोता ला मंदिरा घारा के करा हम जगाए बरे। लाला नारे मोरा पिया सूता ला घारा घारा हम लगायो बरे। सब सब दी सुति रहे है, बेचारी ककुलत करे है, कोई नहीं उठे है, कोनो डॉक्टर लग नहीं जाए है, बेचारी प्रयास करे। आए कबेरा गेला ओ भना सघारा दोसा राखे बरिया पीटी रे। कबेर गेला उभना सघारा दोसा राके बरिया पीटै रे। लाला नारे ते सारा जगे लाहो अपन घर लाई का जनम भेल रे। लाला नारे के सारा में गेला हो अपन घर लाई का जनम भेल रे। आब देखियौ जब लड़का होइ है तऽ अखनो जे है से बिहार सरकार कहै है कथी जे बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। सब तर देखै छियै गाड़ी बस में निमन निमन स्थान में देखै छियै बड़का बड़का पोस्टर लागल जे बेटी के बचाबऽ चाही, लेकिन तैयो पुरनके जमाना जकाँ नीति अखनो है बेटा बेटी में भेदभाव करऽ के। बेटी जे होत तऽ बुढ़िया ओकर जे दाइ रहत से माथा हाथ दऽ कऽ बैठल रहत एना कऽ कऽ। पुछबै 4 आदमी आ या कथी भेला कनिया के, तऽ दूर छोड़ा नहीं पूछा हमरा से, या बाजू ना काकी कथी भेला कनिया के, कथी कहिया कनिया है है 60,000 रुपया हॉस्पिटल में लागल, हमार बेटा एक पका खून चढ़ेलकै, हमार बेटा के कुछो नहीं भऽ जाए, तऽ ये कथी भेला? तऽ कहै तऽ छी ढेंग सन कहै छौरी पड़ल, ओकरा कुछो नहीं भेलैया, हमर बेटा के मन खराब भऽ गेल, एना बजतै। आ यदि ओहिमे बेटा होइ है नहियो अहाँ पुछबै तऽ कहतै या कतऽ गेली फलामी या फलामी मातार हे, आब पोता भेल गुड़ चाउर खा लू आ काल्हि खुमा भोज होतै तऽ आयब, एना कहै। तऽ जब पोता होइ तऽ बुढ़िया के देखियौ आ सासु मोरा उठा लाहसै ता घरा नाना दो बधैया मांगै रे। सासु मोरा उठा लाहसै ता घरा नाना दो बधैया मांगै रे। लाला नारे मोरा पिया उठा लाहसै ता घरा।